पगली रे पागल कहैया जवान रे ओना के कर छी अरे या ना या ना मारबी अरे मार मार ना कहै छै कि बाप रे हमरो आरके नहि छै कोनो गिनती रे भीख मंगे छै तऽ नहि छै कोनो गिनती गो बाबा देखी तऽ छौड़ा सब केना केना करै छै गो की करबी तऽ कही ने ओकरा बाप कहै छै कि ओना काहे केलकै हँ हँ ओना काहे केलकै मलकान क्या ने मार ने मार ने कबाड़ भाई ने दे तोरा के तऽ बुझ पड़ छै ठक दरुआ छी रो मालिक रो कथी लए मना करै छी ला ने कुछो खेबै भीख दुख देबी से हेबे ने करै छ खाली हँसी मजाक सुझै छ मालिक एक बेर फोन कए देबो अहाँके जे छै से बर्दाश्त भए गेल पाजी एक बेर फोन कए देबो ने तऽ कोन बाँसके दहा बनै छै अपने बुझि जेबही मालिक छियै ने यौ मालिक नहि छै मालिक साहब घरमे दिया ने कहियो ने भिखारी आयल छै के चारे ओना कथी करी फोन कए देबो पुलिस ला फोन करबो पुलिस ला फोन कए देबो हेलो हाँ पुलिस साहब यऽ हैया देखियौ तऽ गाम के छोड़ा सब बड़ी बदमाशी करै छै आबै छौ रे आबै छौ भाग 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 मालिक नहि बहरे गेलै तऽ घरेमे रहि गेल जाइ छियै भीख भूख मांगि कऽ खाइ छियै की करबै देखै छियै एक आदमी छै ओतऽ मालिक धिया पुता मालिक सब के देते नहीं जी हेरे आथी आरू गार भी बस तास से नहीं है जो गौ मालिक हो जा भेर बे कुम्हार रब्बी गौ मालिक हाँ की बात जी तुम भिक्षा दे दे बड़ा जोर भूख लगल अरे तो भूख लगल छौ भरि दिन में 50 टा आबै छी हम धान में छौ ककरो हाँ धनिक छी अपना लिए कि तोरा लिए अग्नि मूर्ति हमर रहि गेल छै ओहिना रंगैत रंगैलक सब कुछ काम कोनो कहै छियै एकटा करबै से नहि होइ छै अपने बनबै छै मालिक गौ अपने बनबै छै कि मिस्त्री बनबै छै कहलियै कएक मे कहलियो कहिया भोज भंडारा हेतै से पाँचमी दिना की बात छी नहि कनि एतियै तऽ हमरे कर खा लेतियै खा लैतही तऽ तोरा एहिठिन टा बनै छै ई शिव पंचमी चारू दुनिया होइ छै तहिना नहि खाइ होइ छौ एगो मालिक तू बड़का आदमी छी बड़का आदमी छै तऽ की छी हम बिलट जाइए तोहर पाछू ने रंग बिरंग के भरि दिन आबैत रहै छै हम दैत रहियै वएह काम करैत रहियै हँ? एकटा भिखारी खेना तोरा नहि सरतो गो मालिक एकेटा भरि दिन में हेतै तब ने तोरा सन 20 बापूत आबै छै। केकरा केकरा देबै हम भरि दिनमे 500 टका होइ ना चलि जाइ जो ओना अपन बिक रुक हम मांग कर खोक नहि भेटतो ओहिठिना भरि दिनमे आबै लए कऽ आबै वाला सब आबिते रहै छै जाइते रहै छै बड़ा टटायल मालिक अरे के छै रे हाँ के छै तू ई राह तोरे छियै के कहलका आबै लए ई तऽ हमर एरिया छी ई गाम घर हमर अजरिया भए गेल तोहर हे कोन लौट के भिखारी छी तू बाप रे बाप हे रे की भेलो दाँती लग गेला हमरा लए एकोटा मोबाइल न अकरा तऽ देखै छियै मुल्का मोबाइले मोबाइल छै बड़ा स्टैंडर्ड भिखारी बुझा पड़ै छै रौ तोरा कहलको के गाम घर तू नहि बुझलियै राम खेलना के गाम छियै राम खेलना के एरिया छियै ए कहलको के कहिया के भिखारी तू? कहिया? कते की के छन छन उड़ै छौ छन छन के उड़ै छौ कहिया के भिखारी हमरा संग एकोटा बटमो वाला न अकरा संग में तऽ मुल्का मोबाइल देखी ए कोन ग्रुप के भिखारी एकटा ग्रुप चलै छै दरभंगा मे हवा एकटा चलै छै पटना मे ए एकटा चलै छै कतऽ सिलीगुड़ी दिशा दुईटा चलै छै विराटनगर में। एजेंसी ने पलोट खोलि लेने के छी। पलोट हमरा है अपने में ना भिखारी, पलोट के पलोट हमरा। फिल्मी दुनिया में जा करके जते भी शूटिंग होइ छै, जते खर्चा होइ छै, तीरै छियै हम। आ भिखारी बनै छी तू। कह कहिया के भिखारी? तू हाँ? कंपनी ने खोलि लेने छी कंपनी भिखारी के। हमरा से डेंजर भिखारी के जते भिखारी छै हमरा नीचा में काम करे वाला छै, सबके ग्रुप हमही चलबै छियै। एकटा हमरो एकटा कोनो गाम दए देबही से तऽ हेतौ ने? हेतौ है? ककरा पूछि के तू एलियै गाम? फोन देखी तऽ ओहिना छै, फोन राख सकबी? छुबौ से छुबनो हेबी कहियो? अपने में भिखारी बनै छी। हाँ, ककरा पूछि के एली? निकल जल्दी, फुट। नहि रह, एखनी देखा दै छियौ। एखना रुक, फोन आयल छै। हेलो, हाँ निरहुआ सर, या की भेलै? बड़का बड़का ओहि हीरो हीरो। आज शाम के खाना हमरे ले खेबा। ए पवनो सर, ये वेट ना। बाप रे पवन। हाँ दियो, देख दे। हाँ नमस्कार सर, यो यो हीरो साहब, एक दाबे आबितियै हमरो वाला भोजन पानी करतियै। भीख मंगा। या देखबै, व्यवस्था करै छियै। आय रुक ने तू। अतै छी। तू रुक। नहि सर, वही नहि, एकटा हमरे जाति बरादर छियै, लफुआ लुचा छै, ओकरे कुछ ज्ञान दै छियै, कोन दाबन शासन दै छियै। कनि कानूनके विरोध काम केलकै की? कानून यहाँ जानै सब यऽ यऽ देखल जेतै। तोरा की, तोरा बुझि की पड़ै छौ? तोरा साहस केना पुगलो? नहि होइए, आब नहि एबो हम, जाइ छी। नहि ए, सुन ने, जाइ छी कतऽ? तोरा साहस केना पुगलो? नहि एबो तोरा एरिया आब हम, जाइ छी, बुझि गेलियै। कते दिन से आबै छली? आइ फर्स्टे तऽ एबे केलियै। फर्स्टे नहि आयल छी तू, कते दिन से आबै छली? नहि, फर्स्टे एलियै। फर्स्टे आबै छली? फर्स्टे एलियै। तू जानै छी हमर पहुँच कतऽ कतऽ छै? बाप रे बाप, हमरा तऽ बुझा ए, हमर रुपैआ पैसा से रह। फोन एलै, दोसर मे एलही यार। हाँ हेलो, हाँ नमस्कार नमस्कार। ई तऽ डायरेक्ट सीएम साहब से फोन। बाबू सब सीएम से है। यौ सरकार, अपने के कहू सर, आइ हमरा घर पर गेस्ट आबै वाला या निरहुआ या ये भीख पवन सिंह। मंगा। काल्हि आबै छी अहाँके भीख घर। मंगा के तोरा एते सीएम खाइ लए कते बुझनुक छै। हम आबै छी। पैदाइशी चीज। ए, चुप ना। आँय? बीच में नहि ने बाज। हम जाइ छियै, ओकरा बोला रहल छै सीएम साहब भोजन पानी के लेल। भोज? हाँ सर, आबै छियै काल्हि, आब काल्हि औजका छोड़ि दियौ, लिअ। बाप रे बाप। तो यहाँ अपने मने काम कर लीही की है? कहाँ आब नहीं एबो। एकर टेस्ट के बुझेतै? माल निकाल, कते रुपया झाड़ली? नहीं झड़ले को टेंशन नहीं। निकाल। बहिनो नहीं। एहिसँ पहिले कते खेलही? नहीं, बहिनो नहीं भेलै। एहिसँ पहिले कते खेलही? निकाल ना तू, निकाल ना, गदाक से निकाल ना। नहीं छो। देरी नहीं, जते देरी करबी देखी बहिनो तब समस्या नहि। तोरा खड़ा भए जेतौ। नहीं, ये बहिनो फोन नहीं। कए देबो नहीं भाई। एहिठिना से 1 इंची घुस के में तोरा सोचऽ पड़तौ। निकाल ना। नहीं। कहै छौ नहीं। बात बुझ, माल कते कमेलही? एगो फर्स्टे एलियो, बहिनो नहीं भेलो, एको टका नहीं। दोसर दिन? नहीं, आइ शुद्ध बात बात, शुद्ध बात, दोसर दिन? नहीं नहीं, आब नहीं एबो। आइ दिन से तू हमरा इलाका चलि एलही नहीं। तब बुझ ले कतऽ तक इलाका छै, बुझना छी? बाप रे, सीएम। एहि सामना से लए कऽ एते ओ हमर एरिया पड़ै छै। फेर हमहूँ दोसर के एरिया नहि जाइ छियै, जकरा दए देने छियै, मन खप लगेने छियै एरिया। अगो तऽ हमरा कोन एरिया देबही? तोरा केना हेतौ? तोहर अपन परिचय पात बनेबही, 10 दिना एबही जेबही, पॉलिश करबही, टांग में तेल लगेबही, तुरबही, अखनी नहि हेतौ। करबो। जब तक 10 दिन नहि एबही तब तक नहि हेतौ। तब 10 तऽ दिन। खेबै कथी हम? 10 दिना तू या सेवा संस्कार कर, हमरा लए भोजन कर, आ हाँ तब तोरा एकटा कोनो एकटा कोनो गाम दए दिअ। तोरा फोन।